कहलहुँ कि हाँ अहाँ जे ढील हेरै छियै हाँ से बुझाइ छियै हमरा तऽ एहन फीलिंग आबि रहल यऽ जेनाकि सोहाग रातिमे आबि रहल छलै फीलिंग ओ वाला फीलिंग हमरा आबि रहल यऽ अहाँके साथ। सुहाग राति वाला? हाँ। तऽ कते ढीले छियै? पूरा बहैये हाँ। ढील फैर गेलै ये। हाँ, बहुत। पूरा बहैये आ ढील फैर गेलिए आ लहे लहे लिख देखैये गई में। हाँ, आ तऽ लहे लहे लिख दे। हाँ, जहिना अहाँके गहे गहे लोहे लोहे ढील हमरा माथा में देख रहल छै, हेर रहल छियै, तहिना हम कतऽसँ एते ढील अहाँके फड़ि गेल? की कहूँ, कतऽसँ फड़ि गेलै? अहाँके यादमे हम कहियो कोनो ढील आर कंघी करै छी से ओहिना लेपटा के हम राखि लै छी। हम एक एक एकटा ढील अहाँके जे छै ने बीछ देब, बुझलियै? एक दिन अहाँके कहने रही ने सबटा। हाँ। हौ हौ, ए पति लाज शरम नहि होइ है? आँय? देखऽ बूढ़ भेल बुढ़ारी आ किदुन भेल कुल्हारी। एक दिन अहाँके जे कहने रही तऽ हमरा अहाँ झिझोर देली कि तू झूठ बजै छै मौगिया। ई सब दिन के लीला छी। कनिया, ई कथी है हो? है, कथी भेलौ तोरा रे? तैनो नीक लगै छै। कथी भेलौ तोरा? तू कथी करै छ? तू ओकरा ढील हेरे छ माय के? तोरा आँखि में कथी भेल छौ? देखै नहि छी? चश्मा लगेने छी हम। चश्मा लगे छ? हँ, तो ओहिमे कथी तकै छ? कथी तकै बौआ छै? सुन, जेकरा ढील घर तकै छै, में ढील। आइ पुतहु रहतै आ जे साउस के ढील नहि हेर देतै तऽ साउस के नहि पुतहु हेर देतै तऽ सहिए से नहि हमरा बेर। लेकिन एगो बात बुझ, हमरा कहिया कहलखिन कि नहि आइए हेर देलियै? कनिया, परसू हम नहा के लोक कनिया तोरा देखियौ, अपना साइ से कनिया मतलब हमरा- अहाँके की छ। कहली कि मैं हमरा नहीं कहै छथिन पुतोह छी तऽ ढील हेरला ढील कटै छी तऽ हमरा कहितथिन से बाबू ढील हेरै छलै तऽ हमरा मरल अखनो दौड़ली। छोड़ ना, बेटा पुतोह के सामने में एना ढील हेरलक हँ। कहि रे, दे बाबा। रे, इएह प्रेम के निशानी तू छी। हाँ। देखा की बुझलियै, मतलब इएह की हमरा प्रेम के पिटले निशानी। हमरो धिया पुता हुआ वाला छै, एकर की मतलब? ए धिया पुता होय वाला छै रे मर्दा आते। देखा हौ, ई महिला सबके काज है ढील हेरनाइ, मर्द के काज नहीं है ढील हेरनाइ। अच्छा नहीं हेरै छौ, पूछी तापरे से ढीला का की खरीद ला खखोर ले। झूठ नहीं नहि बाजै छै। निकलै छै ढेला कथी से। नहि है तऽ मक्के तेल धऽ कऽ सलाइ मारि दे। हम यदि हेरिए दै छियै तऽ ओहिमे की अथी छै? सबसे नीक है कि केस छिला दे हमरा के, टकली भऽ जेतै, नीक भऽ जेतै सब। हाँ। सबसे तो अपना अरे मंगला, अपना घरवाली के छिला यारे दे ना। तोहर बहू अइलो तऽ तोहर बहू सुंदरी हाँ आ तू सुंदरा आ ई my बाप जे छै सब बनरा बनरी बोलते। नहीं नहीं, दोसर आदमी कहते तऽ हमर देखी हमर बेटा पुतोह के कहि तोरा हमरा माथा लाज छिला होइए। देलै। कथी के लाज होइ तोरा? बेटा पुतोह जकाँ घर में हे, दोसर मौगी के ढील बिके हे मारो। माथा खा जेतै बुढ़वा बुढ़िया। मारो। की अहाँ चिंता नहि करू, बुझलियै? ई सब अहिना बजैत रहतै। हम जाइ छी, अहाँके कपड़ा अछि ने, हम कपड़ा सब साफ ताबे कऽ दै छी साफ कऽ कल दियौ। पर। हाँ, कल पर। मौगी के गुलाम, बाप रे, हमरा तऽ कुछ समझ में नहीं आवे। मन करे कि जहर मोहर खा के मर जेती घर में। आँय, ई बूढ़ भेल चाहे नाक लागल चाहे बुढ़िया के ढील हम हेरे हे अहाँ कपड़ा एहन सब नहि धोए ने हे। करै छियै बुढ़वा बुढ़िया कहै छै आँय? अपने 10 आदमी थूक धरतै, अपने सुधरि जेतै। बाप रे बाप। रह दियौ जे पुतोह जकाँ हमरा रहके चाही से हमर साउस बुढ़िया ओहिमे घुसल रहै छियै बुढ़वा। हम सब चल, बहुत बाहरे चल रहबै। अपना सब बथाने पर ठीक है, रहे दही बुढ़ा बुढ़िया के राज करे दही घर में। आ कहियो भनसा कऽ के रखतै मोहतरमा। हाँ रे, खाना बना के रखी है, चल। देखा दै छै कनिकवा भेंट होइ छै तऽ यौ यौ। हमरे नाम जना लै छलियै की? नाम अहाँके जेना की लै छी? पाइ लेलियै से अहाँ भूलि गेलियै? से पहिले कहू ने, जेना देखियौ, नाम लै छी। पाइ लेने छी तें ने हमर नाम लेलियै, आ नहि लेने रहितियै तऽ लितियै मारा रहए। कंठी भगवान के नाम छियै, ताहि दुआरे हम जपै छियै। पाइ हमर चुपचाप लऽ कऽ दिअ। बड़ देखियौ खुश भौजी, छै जे एखन नाम पैसा जप। एकाएक जे मांगि दै छै जहाँ तहाँ, ई ठीक बात नहि है, बुझलियै? तऽ जहाँ तहाँ पैसा जे नहि मांगबै तऽ अहाँ पैसा देबै लऽ कऽ? आइ 2 साल भऽ गेल पैसा के, बहिन के बियाह रहए हाँ। ताहि में पैसा लेली, लेली कि नहि लेली से से तऽ कहू हम पहिले। कहाँ कहै छी कि नहि आँय? लेली, तऽ लेली बुझलियै? तऽ दैयो के मन होत कि नहि से कहू पहिले। तऽ देबे करब, आइ ने काल्हि देबे तऽ करब। कहिया देबै? हम मरि जेबै तहन देबै से कहू भौजी ने अहाँ पहिले। किया मरलियै? आँय? एते स्मार्ट भौजी मरतै तऽ बुझ हम कोने लगबै? चुपू, हम ए, करे लगबे करे छै। सुनू ने भौजी, ओ पैसा के अभी छोड़ू ने, हमरा हाथ पर अभी नहीं है जे 2-3 हजार दीती रहे, काम छलै, बुझलियै? एगो लेली से तऽ अहाँ हमरा देबे नहि करै छी आ 2-3 हजार हम कतऽ से देब लऽ कऽ से अहाँ एहन भौजी नहि देतै इहो ने कहीं भेल हन ओहि केहन दुआरे- बात कहै छी? अहाँ चलते हम घर में बात सुनै छियै, बड़ी प्रेम से बजै छी तऽ अहाँ, भैया के नहि बुझलियै? कहब, बुझलियै? आ दिअ, हम ई बहुत जल्दी दऽ देब, बुझलियै? ओ तऽ सुधि मुड़ि पर है तऽ उ अहाँ जे कहै छियै भैया के नहि कहबै से बिना भैया से पूछने हम कोन काम करै छियै से कहू पहिले। अहाँके कान भैया चोरा के देत होत ने? चोरा के चोरा चोरा के हमरा नहि दै छथिन, ओ अपने मर्द वाला काज करै छथिन। हमरा जे जरूरी लागै छै से दै छथिन आ हरेक काम अपने करै छथिन, बुझलियै? तऽ अहाँ जे से कहली हन तऽ ई पैसा हमरा कहिया देब से कहू पहिले। ई पैसा बुझियौ ने 2-3 सप्ताह में हम दऽ देब। 2-3 बुझलियै? सप्ताह में देबै? हाँ। जखन 2-3 सप्ताह में दऽ देबै पैसा हाँ, हाँ। तऽ चलू भैया लग में बोलबै तऽ अहाँके 2000 रुपैआ हम दिया देब। भैया से डर, बुझलियै? भैया लग नहि कहब, बुझलियै? अहाँ चोरा के देबै तऽ हम लेब, बुझलियै? तऽ चोरा कऽ हम केना, हमरा देथिन तहन ने देबै यौ, आ नहि साँझ में देथिन तऽ कहबै कतऽ हमरा से कोनो देबै? काम है, हम शाम में आबै छी, हमरा दऽ देब, बुझलियै? देखियौ, या बड मेहरबानी। देखियौ, हमरा नहि फसल करू ओहिमे, देखियौ, अहाँ बुझलियै? हँसि हँसि के अहाँ बजै बड छी तऽ फसाबै छी, हम हमरा हँसि लगे हँसि अहाँ कऽ देबै बोलै छियै। पैसा, बुझलियै? हँसि हँसि कऽ बोलै छियै। जाउ, जाउ, जाउ। हमरा घर में तोरा राखल छै, से उठा उठा कऽ अहाँके दऽ देब, बुझलियै? चोरा के? चोरा कऽ, चोरा कऽ करै है। हट, लबड़ा कऽ अहाँके रहै मुश्किल तहन। बुझलियै। दे लिखे, हैं? मंगल भैया छह, की हाल चाल? की हाल? ठीके है। हमर तऽ ठीक है, बुझल हँ, लेकिन कनि मनि प्रकोप पड़ि रहल है, खराब भऽ रहल है। खराब घाव घोस भऽ गेल की? ए घाव घास होते तोर घर के प्रकोप पड़ि रहल है, बुझल हँ? आ एना जो आहो बाप माय के समझाबे ने छह। ए कथी जेना मालूमे नहि है, बताओ, बूढ़ सूढ़ यानी, होके हाँ। रोमांस करे है, नहीं हे ढील हेरे है, साया ब्लाउज खींचे है, कनिको शरम नहीं होया। तो आ तोरा बौने केला खींच ले। करेजा फटे? आँय? केला तोरा करेजा फटे? करेजा केना नहीं फटतो? आँय? बुढ़ा बुढ़िया अपन दुनू मरे वाला है, अपन प्यार मोहब्बत करे है, मर जेते। तोहर माय के चाल चलन देख के आब हमर माय हमरा बाबू के गोर हाथ जाते, बताब। आँय? हम तऽ परेशान भऽ गेल छी, बुढ़ा बुढ़िया से परेशान भऽ गेल छी। आब घर के परेशान बात आब बाहरो होय लगले। बाहर के नहीं के जाने कहलको है? तोरा रे? के कहलको ई सब बात? पूरा गांव में हल्ला है। पूरा गांव में हल्ला भऽ गेलै? हाँ। देखही देखही। अरे उ चुगली भौजी ने, हाँ, हाँ। सएह हमरा कहै छै। उ धोचिया के तेतने काम है, उ चुगली के तेतने काज है। गाड़ी किया दै छौ? जे आँय? बात है सही कहलक, कार कथी? है, आँय? तऽ केकरा घर में न की होई, केकरा घर में न हरिया हरबराई? हमरो तऽ घर हम में सब तऽ जाइ माय छियै। बाप ओना करे है, आब आब एना नौटंकी करे लगले ने बीच में। आब ओकरा शौक है, केतबो मना करै छै नहि माने, तऽ आब हम की करियै? तऽ बुढ़ारी मारि में दियै? बेटा पुतोह नहीं रहे तऽ चलते। आ बता बता, तू घर वाली के कब ढील हेर जेतै तऽ एगो बात छजतै, बुझलक? तू हेर देबह तऽ चलते, लेकिन तोहर बाप हेर देख, हेर जादे शर्मिंदा नहीं कर, बुझली ही? शर्मिंदा। ओनाहि तो हम शरम देखै होया छी- तऽ बाप माय के समझाबह, बुझलक? घर छोड़ के हम बाहर में बथान पड़ै छी बूढ़े बुढ़िया के चक्कर में। जाइ छी कि काज काज छै? आ की कहू कनिया, हमर घरके नाटक। एक तऽ बुढ़िया नहि हमरा देखऽ चाहै छै। हिनका? हँ, नहि देखऽ चाहै छै। आ हमर जे मतलब मर्दबो छै, सेहो नहि, इहो नहि देखऽ चाहै छथिन। कोनो बात हजार सारे कनिया हे, घरमे एते काम करै छियै आ तैयो नहि देखऽ चाहै छै। आ केना कऽ एक रत्ती जे कहै छै जे औरतके एते चाय लऽ कऽ बना कऽ दै छै, थाकल रहै छै तऽ आँय केना कऽ एगो माथा ढील हेर दै छै, तकर कोनो नाम नहि छै। हमरासँ तऽ ओ प्रेम करऽ जनबे नहि करै छथिन। की कहै छी, बुझलियै? हुनका बुढ़िया हमर कान फूकि देले। ओ से बात? दीदी, हँ, भैया के कान भरि देलबै। हम अहाँके कहै छी, घर घरके इएह टा लीला छै। अच्छा। जे चीज हमरा हमरा घरवालाके करऽके चाही, की कहू, घरके पूजा जे हमरा हमरा साथके करऽके चाही, से हमर सास ससुर करै छै। आब पूछथिन की ई कहथिन, हमरा सासके आब उमर छै कि हमरा बुढ़बा से नहि, ओ कतऽ बैठल रहै? हमरा हाथ से छीन लेलकै तब बुढ़िया के साड़ी साया ब्लाउज कऽ दियौ, मने वएह पसारै छथिन, वएह धोइ छथिन। ओतबे नहि, 1 लीटर तेल लबै छियै, सरसो तेल, जे हम 1 महीना 1.25 महीना तरकारीमे रखै छलियै दीदी, 4 दिन नहि होइ छै। तरकारीमे की हम रखै छी, जेना सब दिन रखै छलियै, लेकिन तरकारी से बेसी तऽ ओहि बुढ़ियाके देहमे मरै छै। देखियौ बुढ़बा। बुझलखिन? घर से तऽ हम अपने तंग छी, घरके लीला से हम परेशान छी। हिनका हम की कहियै? सब घर एके रंग, बुझलियै ने? हमरा घरके कहानी किछु औरे छै दीदी। बुढ़बा देखियौ, हम अहाँ भेलियै बूढ़ सूढ़ आ ओ बुढ़बा बुढ़िया आब जवान। जवान भेलै। बुझलियै? जवानी जन्मे से लेलकै। एकरा सब की करथिन? की कहै छी, हमरा तऽ अपने को गत के नहि रहतियै कनिया। कखनो नीक बात जे कहैत तऽ तखन कनि मोन जुड़ा जाय जे सास ससुरके घरवाला नीक बात कहै। जा दे, समझैयाथिन, बुझैयाथिन, की करथिन? हम तऽ तंगे छी दुनू नहि भाई। छै समझै बुझै वाला कनिया। आय गे माय। की रे? बाबू कहाँ? बाबू कहाँ हो? आइ कोनो गेलै हन, अखनी हमरा केने सौंसे रग रग कऽ जतलखिन तखनी नींद पड़ल हन। आ तू केना करै छही? रे गे, बुढ़ारी में सठिया गेल हन, सठिया गेल हन बुढ़ारी में। लोग सब हमरा चले दे रास्ता पेरा, जनी जाइ छी तनी कहे रे मंगला, एना एना बात, तोहर माय बाबू केहन भऽ गेलौ, तोहर बाबू केहन भऽ गेलौ, माय के ढील हे हो, कपड़ा धोए हो, लोग कथी खाना कहै छौ? बनबै हो। तोहर माय बाप कोनो जे छै माय कुकरुम केलको हन जा जे ओतऽ एहन होइ छै? ककरो पगड़ी के लऽ कऽ जे छै से धोलिहन ककऽ कऽ आँय? लोग कुकरुम करे तभिए लोग कहै ई जे कह रहल छी, ढीला मारी जे करवा रहल छी। बड नीक करै छथिन। हम हिनकर साउस छियै। आ हिन हमर पुतोह छथि काल से हिन हमरा माय मने अहाँ ताना छै ककरो चूल्ही में कि घर द्वार जाके झाड़ा फिर देली हम झाड़ा हम दूरा पर सुतै छी आ ई घर में कोहबर में सुतै छथि सही बात पुतोह कह के सुतऽ के चाही ने बेटा कनिया के। मनिया हम दुनू पर दरवाजा पर रहै छी तू बूढ़ पुरान भऽ के तू घर में रहै अरे छी दूर दरवाजो भले हमरे ई घरो भले हमरे तऽ हम घर में नहि रहबै तऽ हम जेबै दरवाजा पर तू दुनू जो हमरा सबके जिंदगी है कते दिन के तऽ ताहि दुआरे हम सब जे छै से घर में रहबै आ तू सब तखन एहि कते चीज के दिन फैसला जीबै ई भऽ जाय के चाही कि हम बहरा रहबो ई घर में आब तू रहतौ बूढ़ भेल ई सब शोभा नहीं दऽ रहल हो जर जुआ नहीं दी तऽ ई सब शोभा देत को अरे तू जे कहै छी जे बूढ़ भऽ गेलै हँ हम बूढ़ भलियै हन रे अखनो जे छै से कते जवान छै छलकत हमर जबनिया ये पुतहु देखिए ओ बालटी के पनिया ये कनी धऽ लिअ कनी देख लिअ रे मनसा रे 50,000 में बाप बेच अभी रे। लटुआ के रे है ई उम्र है 55 के आ दिल है बचपन के आँय बूढ़ है कथी ने लगे जे हम बूढ़ छी जरा देखी 16 बरस के छौरी छी आँय हम करू हमरा तऽ दूरा पर सुतै छी 7 बजे 8 बजे सुतऽ के उठ के आदत ये आइ आ भोरे आबे हमरा उठऽ पड़ैये जे कोनो देख नहीं ले आइ आबे दही बुढ़वा के आबे दही आइ फैसला कइये लेबे गेले कता बुढ़वा की जाने चल गेलियै चल दूरा पर आबे दही तकर बाद बुढ़वा के हम देखबै छी ना लोक सब हंसैत रहत ओ घंटी काका कथी है एहिमे कथी है कहले पोखरि गेल छलियै साड़ी खींचै लए ए साड़ी काकी के साड़ी है हाँ हो की कहिया अखन हम आँय की भेलो की भेलै अहाँ बुढ़ारी में तू जे बहू के खींचे छ से पुतोह से किया नहीं खिंचवाबै छ तू खींचे छ बहू के अरे एकटा बात हमरा कह बहू हमर छै हाँ। पुतोहु हमर छै बेटा हमर छै हाँ। आ जँ हमर शरीर अखन चलै छै हाँ, हाँ, तऽ हम बेटा पुतोहुके किया कहियै जे तऽ हमरा कनियाके सेवा करै लए आँय रे हमरा हमरा गुण लागि गेल छै तऽ खींचे छ ने हाँ। तऽ अपना घरे में कोली बना ला उएह में खींचक बुझलक आ जा जा के जे कतऽ पोखरी पर से लगा पोखरि पर से सएह बुझह। ओहिठाम इएह- खींचलियै ओहिठाम सुखेलियै आ तखन आबि रहल छियै इएह देख देख के गांव खराब भऽ रहल हट, है गाम खराब भऽ रहल छै हाँ? है तोरा माय के ढील हेरे लागे छली उड़ा ए, तोरा हमरा माय के माय ढील पर हेरे जरा लागे करे। छली आउ बच्चा बच्चा हमर माय बाप के कहे कि तहू हमरा जात बता बता कहते नहीं आय कहते नहीं, घर बड़ा वाला मेला नहीं नहीं घर वाला घर वाली के नहीं देखते घर वाली घर वाला के नहीं देखते हाँ। तऽ आन के देखते तऽ जवानी में जे रोमांस केला से केला बुझला हाँ। आ बुढ़ारी में नहीं चलता बेटा पुतोह ए, भऽ गेला ना चचरी पर रहबै तैयो रोमांसे कऽ कऽ ऊपर जेबै जकरा जरऽ के छै से जरैत रहू बुझलियै ना जरैत रहतै। कहलकै जे रे तोरा तऽ घर वाली तऽ मानिते नहि हेतौ बुझली ना कथी एक मानतै? ओहुना देखऽ मे कारी छै ए, कारी- ओहुना देखऽ मे कारी छै हमरा सबके प्रेम देख कऽ पूरा हाँ। साला गौआ से जर जर जरै छै हाँ मतलब जरत तोरे हम नकल करू कि हम घर वाली के सेवा करू आ, कहलकै जे खींचे ला जाए कपड़ा कपड़ा खींचे ला जेतै हे, हिनका और कह दे छ हाँ। बेटा कहाँ दिन मिलल छला हमरा ओहो गोसाई ह तऽ झगड़ा जब होत बाप बेटा में तब बुझिहक बुझला बेटा हमर जनमायल छै बुझली ना हाँ। आ किछु दिन के बाद जे छै ना जेना हम करै छियै ना हाँ। तहिना ओहो अपना कनियाके करतै एक मतलब पुतोहुओ के खींच देबक कपड़ा हाँ तऽ तब कथी हेतै ना नहि पुतोहु के नहि हाँ। पुतोहु के हम नहि खिचबै कपड़ा हाँ हमर बेटा छै ना हम्म। से पुतोहु के कपड़ा खिचतै सब देख कऽ ओ मतलब जल खानदानी आदत है हाँ। की यौ कतऽ जाइ छी गीत गबैत बड़ी मगनमे जाइ छी घर जाइ छी और कतऽ जायब हम कतऽ जायब एना किया बजै छी हम कतऽ जायब तऽ से की कहू। करू आ सुनली हन जे कहाँ दिन काका जे अछि से घंटी काका काकीके पैर जतै छनि ढील तोकै छनि से कहू हाँ तऽ एना किया करै छथिन अब किया करे हम की जान गेलै बुझा बूढ़ भऽ गेलै सठिया गेलै तऽ पागल भऽ गेलै हन बूढ़ भऽ गेलै सठिया गेलै हमरो बुढ़वा बुढ़िया देखै छी हमरा तऽ देखे नहि चाहै छै अहाँके कनिया अभी भेंट भेल छलखिन हँ हाँ तऽ बतियेलियै हन दुनू गोरा तऽ कहलकै जे की कहै छथिन से तऽ हमरो घरमे वएह हाल छै से बुढ़वा बुढ़िया लवकनिया बनि कऽ बैठतै आ हम पुरनिया बनि कऽ बैठबै वएह सबके ओकरे सबके जवानी चढ़ल छै हमरा सबके नहि जर जवान छी हमसब बूढ़ सूढ़ भऽ गेली से बात तऽ बुझलियै? सही कहलक अहें बतैयौ अहाँ बूढ़ होबै तऽ अहाँ बाहरा रहबै बेटा पुतोह घरमे रहत कि बेटा पुतोह बाहर रहतै आ बूढ़ पुरान घरमे रहतै नहि यौ आँय? हम रहबै बाहरमे कनिया मनिया रहतै घरमे बेटा घरमे पुतोह आ रहतै से बुझियौ हमर माय अपने आपके बूढ़ मानबे नहि करै है कोई एखनो हम 16 बरस की छी दूध के हमर दांत में टूटल है देखियौ आ तऽ। बुढ़बा हट घड़ी ढील हेरैत रहै है कपड़ा धोइत रहै है सब कर्म करैत रहै की हम कहू की हम कहू दोसर आदमी रही त खोल खोल के कहबो करती केहन होय त माय है ना बाप है ना की कहू माय बाप के खिदाम एहन माय बाप उएह छथिन यौ दू चारि गोरा सब कहियौ ने हुनका अथी भऽ कऽ देखै छियै हमरा घरमे अपने आगि लागल यऽ बुढ़बा बुढ़िया हमरा अपने ने देखऽ चाहैया नहि हमरा घरवला देखऽ चाहैया हरदम हक पुत्तर भऽ कऽ हम कानैत रहै छी बुझलियै की पूछै छी हिनके हवा हमरो घरमे लागि गेल छै एना जे करै छै गाँव घरके संस्कार पता हिनकर नहि छथिन जब ने पता नहि जब बूढ़ पुरान सब एते करै है तऽ जर जुआन सब की करतै वएह ने एकर की हम करतै? घरवला के कहै छियै जे कनि तऽ माथा दुखाइया एकर एते काम करै छियै एकर चाय बना कऽ दिअ तऽ कहै छै, ना पागल भऽ गेलियै हन आँय बुढ़वा से भेंट नहि भेलै ने अहाँके नहि बुढ़वा से नहि भेंट भेंट हेत तऽ भेलै कहबै ओकरा समझेबै नहि तऽ बुढ़िया बुढ़िया तऽ घर से निकलबे नहि करबै बुढ़बे कनि बौआ उआ लए जाइ तऽ भेटत तऽ कनि कहबै बढ़िया से ओकरा अथी करबै आ बुढ़िया हरदम कोबरा में रहैया खाली कोबरा कहब सेट में घर से नहीं निकले है बियाह कऽ दियौ एगो नवका बुझलियै जे तहन ओहि घर में रहतै बैठल नीकसँ ताली भजी छै की कहू कहिला तऽ हम जाइते रही बुझलियै अहाँके घरके लक्षण खराब भऽ रहल है जते जल्दी हुए सुधारि लिअ नहि तऽ ठीक बात नहि होत बुझलियै बौआ केकरो केकरो घरमे कहै छी जे मतलब पुतोहे बेटा बिगड़ल रहै छै केकरो की सबके घरमे तऽ इएह छै हँ हँ लेकिन हमरा घरके दोसरे नियम कानून भऽ तऽ गेल छै तें ने कहली आइ जे हम ककरो कहबो करबै तऽ लाज होइ छै कहियौ ने केना कहबै लाज हमर सास एक बात ससुर एना बता करै छै। अहाँ छलियै नवकनिया अहाँ रहितियै घरमे हँ आ उ रहितै दूरा पर आ वएह नवकनिया बनै है तऽ उ नवकनिया है तऽ मानि लिअ छोड़ू खींचे जे है साड़ी आ काका मिलल रहे साया ब्लाउज साड़ी सब खींच के ओकरा लाबै छलै बुढ़बा के बुढ़िया के अलावे किछु नहि सुझै छै कोई बताउ। काम धंधा किछु नहि हमरा तऽ ओकरा लगैया आगाँ जे पागल भऽ गेल हन ओकरा इहो नहि बुझल छै इहो नहि याद रहै छै कि बेटो पुतोह यऽ हमर हमरा तऽ उ नरभसा के की कहा सात पुतहुआ के बजे खींचै आठ छियै बजे बौआ हमरा सुतऽ के अथी सुत के उठऽ के आदत यऽ हम्म। हँ से दूरा पर जे दुनू प्राणी सुतै छी भैया तऽ 4 बजे चलि जाइए सवेरे हँ। चौरी चाचा हम कहियो कहियो आँख लागले रह जाइए तऽ कोनो के खखारे दुखारे देखै छी बताउ तऽ उठि के तऽ। भगै छी की कहू आ एगो- घर में बुढ़वा बुढ़िया सुतल रहै छै हम एगो दूरा पर उपाय बतबै छी की? घर में एना झगड़ा करू हाँ। कि हम एहि घर में रहब जे घर में अभी रहे है कक्का काकी ओहि घर में अहाँ रहू आ ओकरा कहियो दूरा पर रहतै दूरा पर मानबे रहतै नहि करै छै ए मानते केना नहि झगड़ा ठानि दियौ हँ आ अहाँ दूरा पर जेबे नहि करू जब दूरा पर रहतै ने तऽ लाज से एक जगह रहबे नहि करतै ओकर कपड़े नहि खींचतै वएह करै छी मनसा इएह आबै करही छै में ने। फायदा है बुझलियै आ तभिए अबै छै अहाँके तऽ घर वएह सुधरत आ ओहि पर हमरो घर सुधरत बुझलियै हमरो घरमे एनाहिते झगड़ा भऽ रहल छै। चलै छियै कते हमर घरे वाला काम करैत रहतै ई की करै छी अहाँ हँ देखू ई सब काज करब तऽ हमरा तऽ हम तब चलि जायब हम परदेश चलि जायब तब बुझलियै ने एहन बात अहाँके छै तुरु तुरु कहाँ से करूँ मैं प्यार शुरू तुरु तुरु कहाँ से करूँ मैं प्यार शुरू आब कते शुरू करब आ कते हम बाहर छी अहाँ बैसू हाँ नीकसँ बाहर लिह कहलहुँ कि बिना चप्पलके आङ्गनमे कनि चलियै आँय? बहु भेलै साड़ी सवा दुखा बिसारी बहु भेलै साड़ी सवा दुखा बिसारी हाँ हाँ बहुत खूब बहुत खूब गोबर आनि दै छियै पानि आनि दै छियै अखन घर ओकरा नीप दिअ और बढ़िया बात छछारि ना दिहऽ। घर आंगन जते चिकन रहतै तते ने बढ़िया छै रे हाँ। ओहि पर तू बूढ़ा बुढ़िया नहीं खूब हेतै ऐश समझ ने, करबह। छोड़ू। हाँ। नहीं निपा दियो ओकरा देखा हूँ पहली बार साजन रे। को आंखों में मन प्यार करे फंसी टनननना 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 गई गई बुढ़िया इधर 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 की भऽ ये गेल कथी चाचा? लाज शरम नहीं होय तोरा की भेलै काहे के लाज शरम नहीं होय हो ए, तोरा लाज शरम नहीं होइ छौ आय, ई बेटा सामने रहा देखा हूँ पहली बार साजन के आंखों में प्यार हाँ देखा हूँ पहली बार बूढ़ी सठिया गेलै, बुढ़वा के सठिया आंखों में प्यार बाप रे बुढ़वा सठिया गेलै रे बाप रे चलै छी से करते आब लाज चलना मुश्किल भऽ गेलै लोग थूक धरैया हमरा हे तऽ जे थूक दै छै तकरा मुँह में तू हेग दहक हेग दहक अरे बुढ़ा बुढ़ा तऽ तोरे चलते ना हमरा सबके एते बेइज्जती कर तोरे चलते ना कि केकरा चलते बेइज्जती कर हम सब की केकरो किछो बिगाड़ दै छियै सुनू रे, ने तू बेटा छै कि कसाई सुनू छै ने, ने, ने। रे तू बेटा छै कि कसाई करियकबा हमरा कहलक की जे एना नहि होत गामा गाही अहाँके ने शिकायत भऽ रहल है बाजऽ बुढ़ा बुढ़िया दियौ। चलते हाँ। ई सब अहिना अहाँ की बजैत करब रहतै, बुझलियै दुनू ना? प्राणी मिल के आ दुनू के की करू जे दूरा पर धकेल के धऽ आउ आ जबरदस्ती घर में ढुक जाउ नहि तऽ कहियो नहि मतलब कि अहाँके घर में ढुकत ओहिना करैत रहते ओहिना कहै छै कि हाथी चले बाजार आ कुत्ता भुकले हजार ओएह हाँ, हमर हाँ, हाँ, कुत्ता हाँ। कुत्ती गे बूढ़ हाथी आ बूढ़वा हाथी हथनी बाप रे बाप निकल घर से निकल घर से निकल घर से लता सब फेंक लता सब फेंक निकल घर से निकल छोरा बड़ा निकल कतऽ हम जेबै निकल। की की कहि रहल छी जत्ता जाय को तत्ता जाइए तो घर से बाहर जो घर से बाहर जो बाप रे बाप पागल नहीं भऽ कुछो गेलियै। कहै छै तऽ जेना बुझाइ। दूरा पर जो। नहीं कुछो कहै छै तऽ जेना देखियौ, बुझाइ। जेना खींचने रहियै साड़ी हे तोरा नीक रहे तऽ हमर कनिया के साड़ी के फेकला था ई चीज हमरा बहुत पहिने कऽ दिअ के चाही जो जो जते रोमांस करे के ओ घर में गे निकाल सुहाग रात मनेबे के जो बुझ भाग यहाँ से। सुहाग रात तोरा नीक रहे तो ए, देखिए चल, चल, देखिए चल, बुढ़ारी में चल। की दशा है तो तोहर तोरा देखा बुझली ना? पिलुआ फरता पिलुआ फरता बुढ़ारी देखला ई केना खोता में आग लगै छै जकर खोता रहै छै सेहे राज करै छै चलू।